बिछनो तिछनो छै ओहि नंगिया कतऽ गेलै नहि गेलै थाह नहि छै तऽ भनसा चढ़ा देने छियै आ सुति के उठै छै आ बेन देने घुरैत रहै छै। कहलियै हमरा अंडा खाइके कम नहि मन करैए। यूट्यूबमे जे देखने छलियै रेसिपी बनबै छै यूट्यूबमे कतेक नीक से, बाप रे, देखैके तखनते हमरा जीमे से पानि हर हर गिरै छलै। की कहब, आ एकरा कहलियै से यै कतऽ जाइ छियै? कहलकै आबै छियौ भौजी, हमे हमर ननैद जे छै एकटा तिलबिखनी, कहलकै आबै छियौ आ गेलै से टोला पर। एकरा दिन दुपहर बीत गेला, कखन एतै नहि एतै तऽ से थाह नहि छै। भात भऽ जेतै तऽ हम बैठल रहबै सिकने चूल्हा लगमे। सपना कतऽ गेल छै, किया ने गेलियै मरो जरो। सपना यै भौजी, बाप रे भौजी, अहाँ तऽ अभी तक नहि बनेलियै। ओकरा अङ्गनामे बनि गेलै। हैया यहाँके एकर अपना कन्हो अथी नहि होइए। यहाँके जे कहने छलहुँ सपना ये देखू तऽ यूट्यूबमे कते नीकसँ रेसिपी बनेने छै अंडाके, गोले गोले एकदम से जेना बड़ी जे बनबै छै तेहने बनेने छलै। आ देखते मातर जीमे से तऽ पानि गिरै छल। अहूँके हमर देखू ने, हमर मुँहमे अखनो पानि आबै छै। तऽ पानि तऽ हमरो आबै छै, लेकिन पता यऽ अहाँ लाबबै तब ने, अहाँ तऽ कंजूस। ये यहाँके नहि कहने छलहुँ जाउ अंडा लाबि दिअ हमरा, तऽ हम कह हम कहलियै कि से भौजी हम कने देर आबै छियौ गाम पर से। हँ, तऽ ओना चलि गेलियै घुमै लए, आब जाइ छियै ने लाबै लए। जल्दी जल्दी बनाबू ने। भात भऽ गेल छै, लेट भऽ जेतै। जाउ ने आनू गना चट सिना। कएटा अंडा लाबबै? चारि पाँचटा लऽ दुइयो ननैद भऽ जाइ तऽ छियै। सुनू ने। कथी? बनायब ने तऽ सबसँ पहिले हमरा देब खाइ लए। अच्छा हेतै, अहीँके देब। हँ, तऽ अहाँके जी सब अरे पानि गिरल। कोरनी तऽ यहाँ कम नहि छियै, आ हमरा देब भौजी, सबसँ पहिले हमरा देब बना के। हमर प्यारी भौजी, ई बताब। हँ। ई नहि जे अहाँके मुँहसँ पानि गिरैया तऽ पहिले अहें खा लेबै, पहिले हमरा देब तब अहाँ खायब। हमरा नहि तऽ थाह संगे छै संगे तिल खायब। तिल बिखनी छियै यहाँ, बुझलियै ने? तऽ तेहने कामो जे करबै तऽ ने काममे तऽ कोढ़ाइन छियै। भरि टोला बौआ के लिए एगो रोटियो खा के लिए ओहि अङ्गनासँ। आँय ये, आँय? रोटी खा कऽ अहाँ एलियै? भूख लागल रहै, एके गो खेलियै भौजी। अच्छा ठीक यऽ, हम लए कऽ आबै। अच्छा ठीक छै, तऽ पैसा यऽ ने संगमे? हँ हँ, छै। अच्छा, तखनी जाउ। देलियै रहए ने अहाँ, छेबे करै 5 सब। गो लऽ लेबियै, 5 गो। ठीके छै, हम लए कऽ आबै छी। आ नीक चट से ना लए के जाउ, देखू जेना भात। जेना यूट्यूब में देखलियै रहए, अंडा के तर के काटि के गोले गोले पीसे पीसे बनेलकै रहए, तहिने बनायब। हँ, अच्छा ठीक तऽ है? जाउ, हमे आबै चाउर लगा दै छियै, अधन भऽ गेल छै आ जाले एतै ताले भातो भऽ जेतै। आ चाउर लगा दै छियै आ एतै तऽ ओकरा की करबै, भापि लेबै आ बड़ी जकाँ तेलेमे छाँकिए लेबै हमे, तब देखी ने कते नीक लगतै। देखैत रही ने। कनिया। हँ बाबूजी। खाय लए भए गेल? नहि भेल छै, अखनी अधहने भऽ गेल छै, चाउरो नहि लगेने छियै। कते लेट कऽ उठै छह हैं? तू बुझै छह जे हमरा भोरे भोरे भूख लागि जाइए हैं? तऽ कने सवेरे उठि कऽ ई सब कऽ लेबह, तकरा बाद गप सप करैत रहिए, दोसर काज हेतै। पहिने भोरे भानस 4 बजे उठि जाइए तऽ उठै छै टेमे लगा के ने हर जोतै ले जेतै। हमरा आर के खेबै तब ने जमान जहान रहबै तऽ सकबै काम करै ले। ई नहि कहै छै। हे, नहि दिया खाइ लए, जे मन होइ छै सबटा खा लिअ, नूने भात खा लेब। हँ, जाउ तऽ ओतऽ से। नूने भात खा हँ, नहि देबै। बूढ़ भऽ गेल छै आ शौख केहन बढ़ल छै एकरा। धऽ शौख में आगि धऽ के तऽ ने किया कर दै बेरमे बजर खसल रहै छै, देबे ने करैत रहै छै। आ एकटा नहि, दू दूटा चारि चारिटा एकरा कलेजामे कऽ हम ढारि दियै बजर खसुआ बुढ़वा के। ला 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 ला, खाऊंगी आज अंडा। भौजी, भौजी, देखियौ हाँ, तऽ कतऽ की चलि भेलै? गेलियै। गोले गोले अंडा, गोले गोले अंडा। अंडा लऽ कऽ चलि एलियै या? गोले गोले। देखियौ, 5टा लाबलियै यऽ। सुनू ने। हँ, बड़ नीक अंडा छै ये। 3टा हमरा दऽ देब आ 2टा तीन हे, लेब। ई बड़का छै, हमरा दऽ देब की? हँ। भौजी, ई 3टा हम खायब आ 2टा अहाँ खा लियौ, ठीक यऽ? 3टा ये? 3टा कोनो सौंसे सौंसे बनेबै से यहाँ 3टा खेबै ये? तऽ? अंडा के पहिले उसनबै आ तब ओकरा मोथि देबै कस के आ तब ओकरा बड़ी बनेबै। बड़ी नहि हेतै एते। फ्राई कर के उ पनीर जकाँ जे काटि काटि के पीस जकाँ बनबै हँ छियै। ये, ओकरा मोथि देबै। बाप रे, उ जे खाय में नीक लागैया। छाली पनीरो नहि। पनीरो फेल छै ओहि अगाड़ी में। हँ, तऽ ओकरे छाली जकाँ मोथि के आनन के बड़ी तेल में छाँकि देबै। अच्छा ठीक छै, जल्दी जल्दी बनाबू, ठीक यऽ? आ सुनू। हँ। बुढ़बा के नहि देब अंडा उंडा। आयल छलियै यहाँके बाबू कहै लए, आब की कहै छल तोरो, तुहे एकटा खैह, हमरा 2टा दीह। अहाँ कहि देलियै जे तऽ कहब उ। अच्छा, कोइ बात नहि, चलू उ पीस करके बनेबै ने पनीर जकाँ, ओहिमे सबके भए जेतै। दए देबै 2टा। अच्छा ठीक यऽ। अच्छा लियो लियो लियो। अच्छा बना- ठीक छै, हम बना देब। हम चावल लए आ कऽ ये आबै छी। अहाँ जाइ छियै कतऽ ये? चावल लए कऽ आबै। देने छियै। हाँ। अच्छा ठीक है। आ काम ने मसाला नहीं पीसबै ये? मसाला पीस दै छी, रुकू ना। नहीं ये यहाँ अंगना से निकलबै तऽ फेर गैस भऽ जेबै। नहीं अंगने में रहू। अंडा खातिर हम नहीं निकलब। ये कते काम चोर छियै यहाँ, ये यहाँ के देख नहीं लिबै ये? भौजी अहें तऽ हमर ख्याल राखै छियै, आ हमर शादी भए जायत तऽ भने असगरे रहब अपन घरमे। असगरे रहै अखनी हमरा छै। डाँटै छियै। हाँ। आ बादमे कहबै कि आबू ने आबू ने, हम असगरे छियै। लिअ ने अंगना के भौजी। कने काम करू ने। बाबू आयत फेरो तखनी आयल छल तऽ कहै छल कि 8 बजे सुति के उठै छी, से कहै छल। ए, भौजी हमरा हाँ। खातिर बढ़िया लड़का खोजि देबै, ठीक है? अच्छा हेतै, चलू तऽ एकटा मसाला ओरिया ले, लहसुन दै छी अहाँके, सोहि दियौ तऽ कने। पेटमे तऽ बुझियौ एकदमसँ चूहा कूदऽ लागल हँ, मुँहसँ गुड़ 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 करैए, किछु खेबो नहि केलहुँ। कते दिनके बाद घरमे अंडा बनि रहल छै, जाइ छी अंडा खेबै, भात हेतै या रोटी जे बनेने हेतै ने कसि कऽ चपा देबै। कते दिनके बाद एलियै हन ससुरारि, सरोजनी सबसँ भेंट कऽ लै छियै, साली सबसँ। सीताराम सीताराम, राधे श्याम राधे श्याम, गौरी शंकर सीताराम। बाबूजी बाबूजी भौजी भौजी, जा कोई नहीं नजर में आ रहल है एकरा में। कतऽ सबके सब चलि गेलै? मेजबान भौजी नीके गोर लगै रहू, छी। नीके रहू। कहलियै रास्ता से जाइ छलियै, एगो जजमान के यहाँ पूजा कराबे के छलै। हाँ। तऽ पूजा पाठ करा देलियै, रास्ता से जाइ छलियै तऽ कहलियै भेंटे कऽ लै छियै भौजी सबसँ। अच्छा नीक करलियै बाबूजी जे सबसे। चलि एलियै। हाँ, हाँ। भौजी के एलै, के एलै? जीजाजी। हाँ। गोर लागै छी। नीके रहू नीके रहू बाप नीके रे रहू। बाप, जीजाजी हाँ। हमरा लग की सब लऽ के एलियै यऽ? हे जजमान देलकै उहे सेव केला में धयल है कन। कने पानि आनि के दियौ ने। हाँ, पानि आनि के दै छियै। हैया लियौ, एहि बोतल में पियै छियै अहाँ फिल्टर वाला पानि? ए, ई सब पानी हम नहीं पियै छियै। तो वैष्णव आदमी छी ना, शुद्ध पानी दिया कल में से चला के दू चारि बमू लोटा में गिलास में। हाँ, हाँ। और केना छै घर में समाचार? सब ठीक है, बैसू ना बैसू ना। हेतै। नीक छै ने समाचार? हाँ हम नीक छियै, भैया केहन है? सब ठीक छै। कहिया आयत? फोन उन करे है कि नहीं बाहर से भैया? करै छै जीजाजी, की, लिअ। सब दिना फोन करै छै। एतै आब कन्हे दिन बचल छै, 2-3 महीना। जीजाजी हाँ ई टोपी हम लगा जा लिअ? जा देखियो देखियो देखियो। हे, मजाक ई सब हमरा नहीं नीक लगे है। देखू किया? हमरा से मजाक करू लेकिन हमरा सामान सब से नहीं मजाक करू, ई सब हमर पहचान भेलै। नहिये होइ छै ने तऽ की करबै? ओहो। साली तऽ फेर सालिये होइ छै। जीजाजी एक दिन हमहूँ ई पीन लतियै। कोन? हई कुर्ता आरू। अहाँ के पहने से थोड़ी होते, एकर नियम निष्ठा बहुत करे पड़े है। रुद्राक्ष जे पहने छियै ओनाहिते नहि पहने छियै, हाँ, एकर बहुत पालन करे पड़े है तब जाके हम पहने छियै। आ खाना साना खाइए के आयल छै मेजबान? हाँ हाँ खाइए के आयल छियै कने। तऽ कने खा लिअ ने ओतौ। नहीं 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 खेब, पेट भरल है, पेट भरल है। ए, हमरा पता है जीजाजी मजाक करी, एकरा तऽ भूख तते ने लागल है। जीजाजी जीजाजी हाँ। खा लियो खा लियो। ए भौजी निकाल दियो ना, निकाल अरे दियो। खेबै खेबै आराम से खेबै ने। ना आराम से ने, जब तक अहाँ खेबै ने तब तक यै। केना हेतै? की भेल? सपना पियौ ने। की भेल भौजी? निकाल दियो ने अहाँ जीजाजी। जे कहै छियै खा लिअ खा लिअ, अहाँ नहि बुझै छियै जे मेजबान छियै पंडा? आ केना खेतै अंडा? वएह तऽ। लेकिन नहि देबै ने खाइ लए तऽ ओतऽ जाकऽ घिना देत जे हमरा कोनो मान आदर नहि करलकै। एकरा थोड़ी बुझायल छै, कहियो खैने छै? आँय थोड़ी पता छै, गोल गोल अंडा उज्जर उज्जर रहतियै तब ने। ओ तऽ अथी बनेने छियै पनीर जकाँ फ्राई करि कऽ खिया दियौ लेकिन ने। छियै पंडा तऽ अपना आरके जे खियेबै तऽ पाप नहि चढ़त ये? कोइ पाप नहि चढ़तै, खिया दियौ। जाओ जाओ। कथी अहाँ सब विचार? खाना खत्म भऽ गेल की? खाना अगर खत्म भऽ गेल तऽ कोई दिक्कत नहीं है। ना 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 चीज बनेने छै, बैठू ने बैठू। जीजाजी बैठू बैठू। ले अच्छा सपना ने नहि आउ तऽ ए भात हम नहीं खाइ छियै, रोटिए लेने आब। हाँ रोटिए एहि दुआरे कि बनेने कनि हमरा छियै। एस्नोफोलिया के शिकायत है, भात सपना बना के रोटी नहीं। नेने आबियै। खोखियो होइत रहैया, भात रोटियो डॉक्टर बनेने बना के। छलियै नाश्ता में। अच्छा अच्छा रोटिए? तऽ रोटिए लेने आ भात। हाँ, कनि हमरा रोटिए बनेने डॉक्टर छियै। मना के नहीं भात खाइ। आ रसगुल्ले जकाँ एकदम से तुल तुल करै छै तरकारी। मस्त रहू, बड़ी के मस्त बनै छियै। हाँ, बड़ी छान। देखियौ। हाँ हाँ रह दियौ रह दियौ रह दियौ। खाउ ने। खाउ। ज्यादा नहीं दियौ। जी। हाँ खाउ खाउ खाउ। खाइ बाप छियै। रे बाप, हमरा तऽ जी से पानि आबै, एकटा पीस हमहूँ ये। खा लै छियै। तब कहै कथी छै के ने। तरकारी बनेलियै हन? हे बड़ी बनेना छै, बड़ी के बड़ी? हाँ तेल में छाना छै, तुल तुल करै छै एकदम से। खाइयो ने बड नीक। कथी के बड़ी बनेलियै हन? कचरी बना के ने? ए, जीजाजी हाँ, ओते किया दालि पूछै पीसना छियै? छै, खाउ बादाम ने। के दालि, बादाम के। भौजी हाँ रे बड़ा सुपर लागैया खाइमे। नीक लगैया। उड़ीद दालि के बड़ी बनै छियै? हाँ, उड़ीद दालि के कहै छै। बाप खाय रे लए बाप, तऽ नीक बड़ा लागै टेस्टी लगै है। एहन तरकारी बुझियौ बाप जन्म में हम कहियो नहि खेने रहियै। आ बना के तऽ देने आउरो छियै हम जमा के अंडा के बड़ी। आ बुझि जे जेतै बादमे तऽ हमरा की करतै नहि करतै। आ खाइ छै अंडा के बड़ी आ कहै छै हमरा बड़ टेस्टी लगैया उड़ीद दालि के बड़ी छै। भगवान हो जीजाजी। हाँ। बाप रे, आ खाइ छी अहाँ, मुँह से पानि गिरैया। ए तऽ हमरा खाउ ने अहाँ साथ में खाउ। आ देखियौ हमर भौजी कते टेस्टी बनबैया। एहन अहाँके घरमे बनबैया नहि बनबैया ना? सपना। हाँ। काल्हि हम जाइ छियै, यहाँ खियाबू हेतै मेजबान, यहाँ खाओ हेतै ने? अच्छा। अहाँ रसे रसे खाओ एकदम, और लेबै तऽ और छै। कोइ हेतै? कोइ बात नहि। हने जायब। हम्म हम्म अच्छा सपना, आँय? हमे जाइ छी की। कनिया। हाँ बाबा। अंडा के तरकारी बनि गेला? हाँ। ई पंडित जी के छै? बाबूजी। मेजबान आ, खूब खुश रहू, खुश रहू, खुश रहू। बाप रे, कखन एलखिन? बड़ी देर भऽ गेलै। अच्छा अच्छा, मेजबान। हाँ। अंडा के सब्जी खाइ छियै? अंडा? हाँ, अंडा। नहीं नहीं, बड़ी के तरकारी बनल के भौजी, बड़ी के। बड़ी के? हाँ, उड़ीद के बड़ी के, उड़ीद के दालि के बड़ी बनल हे के। कनिया। आँय? आ अंडा जे मंगेने छलियै 5 टा, कहलियै ओकरे ने सब्जी बनेबै। अंडा बने, अंडा मंगे चले? हाँ। अंडा के तरकारी है। आ खाउ ने, खाउ ने, कोनो नहीं नहीं। बात। छी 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 छी, राम राम, उहे। आहा, बाप रे बाप, की करतै या नहि करतै? फू, बाप रे, धरम हमरा भरस केलक रे बाप। हे धरम मेजबान। भरस केलक हमरा। हे तऽ अहाँ सब पूछिए हम केना अपने छी देने? पंडा, हमरा खुआ देलक अंडा। हम की करू नहि करू, बाप रे यो, बाप। ए, हमरा साथ छल केलक रे। मेजबान। बाप केलक, बाप रे, बहुत बड़ा छल केलक। उहे। हे तऽ अहाँके कहने हेतै जे मेजबान अंडा के तरकारी बनल हमरा छै। से नहीं कहलक, हमरा कहलक कि हाँ। मेहमान बड़ी बनेली हन, बड़ी खाओ ना। हाँ, तऽ बड़ी अंडे खाओ। के बड़ी बनेने है। बाप रे बाप। उहे। उहे। हाँ, अंडा के बड़ी। तो सब तऽ नाश केलहक है। बाबूजी। है, किया खेलहक है? बाबूजी, सुनू ना। हाँ। ओ घर में कुछो तरकारी नहि छलै, हिनका कहने छलियै ने हम अंडा के तरकारी बनबै छियै, आ ओही टाइम में उ चलि एलै मेजबान, तऽ कथी करियै? वएह दऽ देलियै खाइ ले। आ ओही नंगे जे पठा देतियै बिना खिएने पिएने तऽ बाहर में जाके कहतियै कि गेलू ससुरारि तऽ खिएबो नहि करलक, नाम घिनेतियै ससुरारि के। बाप रे बाप। तो सब जे छै से नाक कान कटा बाबूजी, देलक। आइ दिन के बात अहाँ के दरवाजा पर कहियो नहि पहुँचब। गलती भऽ गेलै। अहाँ के दरवाजा पर कहियो नहि आयब। हे, हे। अहाँ हमर धर्म भ्रष्ट कऽ देली, हमर उदराज के भ्रष्ट कऽ देली है, ई सब हम अथी तोड़ि देली। मेजबान, काठी हमर मेजबान। तोड़ि देली। हे, वैष्णव हम हे, छेदी मेजबान, हे, कहियो बाप जी ने अंडा मुर्गा मछली हम खेली ना, से हे, हमरा मेजबान, हे, सिमरिया जा कऽ नहा लेब, सिमरिया जा। भगवान अहाँ सबके कहियो माफ नहि करत। गलती भऽ गेलै। भगवान कहियो माफ नहि करत। ए, हे, आब अहाँके मेजबान, दुआर हे, पर हम हे, कहियो नहि गलती भऽ गेलै, टपब। गलती भऽ जिंदगी में नहि हे, टपब। मेजबान, फेर आब, हे, मेजबान। मेजबान, एकरा तऽ हमे नहि की करू आ नहि करू। भौजी, हमरा किया मारै छियै? ओकरा कथी कहै छियै कनिया? ओकरा कथी कहै छै? इएह आँय? कहलकै खाय ले दही बा। हम कहै छलियै कि से कहलहुँ अरे जे अहाँके तऽ कम से कम सोचऽ के चाही हैं। बाबू, एकरा किया डांटै छ? जीजाजी केहन छै, घिनक्कर खानदान के घिनबै छै, तें से कहलियै खिया दियौ। भौजी के कोन गलती छै? ए, बड़का पाप चढ़लौ, बड़का पाप, बुझली ना? वैष्णव आदमी के, पंडा आदमी के अंडा खिएलिए गई, नरको में जगह नहीं भेटतो तोरा तऽ सबके। कथी के पाप करते? दे ओ नहि खिएती तऽ जाके ओनहर घिनास्ते करती, आ खिया देले तऽ और नीक भऽ गेलै ने। है, माने हिनका स्पष्ट खिया कहि देलै। देतहक ना। स्पष्ट कहि देतियै। की करबै आब? हैं, केहन जमाए छै हमर जे पूरा गाममे जे छै ढिंढोरा पिटतै जे हमरा अंडा खिया देलक। जाइ छियै, रास्तामे कहुना कऽ कऽ समझा बुझा देबै जे नहि कतहु कहै लए।